गे दैया गे दैया बाड़ियो झाड़ियो में नहीं छै, कहाँ गेलखिन अपने? ये रिंकिया के पापा कहाँ चल जाए? कनको जे आँख से हमरा दूर होइया तऽ हमर मन घबराए लगैया। कहाँ गेलखिन नहीं गेलखिन? हरदम मन करे है कि आगू में बैठा के राखू, हाँ हुनकर थुथना निहारैत रहू, लेकिन देखै छ कहाँ चल गेलै। ये रिंकिया के पापा छियै, ये रिंकी के पापा, रिंकी के पापा। की भेल कनिया? बाबा छथिन। की भेल? कहलियन कि आंसू के बाबा। हाँ। कथी कहै है, रिंकिया के पापा के देखलखिन हँ? चुनालाल के? हाँ हाँ, अपन घर वाला के नाम कोना लियन देखलखिन हँ? तऽ कतौ गेल है। वएह तऽ खोज रहल छी है आंसू के बाबा। कनको जे अंगना से दूर होइ छथिन हमर घर वाला। हाँ। पता नहीं किया नहीं किया हमरा बड़ी कस के डर भऽ जाइया कि कहाँ गेलखिन नहीं गेलखिन, केकरा लग होतै नहीं होतै, डर भऽ जाइया। हाँ, अंगना से कनको देर ला निकलै छै तऽ पता नहीं कहाँ गेलखिन रिंकिया के पापा। एते घबराइ छियै किया कनिया ये? आंसू के पापा सब कहाँ छन? हुनका सबके साथे कहूँ होतै तऽ? उ सब तऽ कतौ टीम में गेल हेतै गाजा ताजा पियै लए। ओ से तऽ नहीं, हमर घर वाला गाजा ताजा नहीं पियैया, नहीं पिया हमर घर वाला। देखियौ अखुनका युग में कहि के नहि करै छै कोनो नशा, चोराइये फिचा के करै छै नशा। से बात तो सही छै, मर्द पुरुष कोनो भी काज के तऽ चोराइये छुपाइये के केला। गाँव टोला के मौगी सब खराब है, मन छछनाइत रहे हमर, पता नहीं कहाँ होतै, केकरा साथे होतै नहीं होतै। हे मन सब कहाँ चलि गेलै? रिंकिया के पापा नहीं गेलै से नहीं जान। ये दोस्तीनी गजब के ये तरकारी, आहा है ये दोस्तीनी गजब के ये तरकारी। सुनू ये दोस्त कहिया बचा देते पारी। ए देख के ये चलिए दोस्त कहिया बचा देते पारी। अरे देखलिए ना, अरुआर फेंक देने है यहाँ पारी के, 24 घंटा के अंदर में यहाँ के पारी बचा दो दे। सच में? हाँ। अरे है ये दोस्तीनी गजब के ये तरकारी, है ये दोस्तीनी गजब के ये तरकारी। हाँ, बड़ा सुंदर तरकारी है ये। यो एगो बात कहू दोस्त, अहाँ तऽ अयबे नहि करै छै घरे, पता या? ए काल्हि खन ना हम चिकन मंगने छलियै 2 किलो, अहाँ के पैरा परी तकते तकते जाके सुति रहलियै हम, किया नहि एलियै काल्हि? बात एहन छै दोस्तीनी, हाँ। हमर कनिया हमरा छोड़बे नहि करै छै तऽ हम की आउ अहाँ लग? कखनो निकलना तऽ पूछि देलक कहाँ जा रहल छियै, कतऽ जाइ छियै, कतऽ की करबै, सबटा बात आब के सब बात के जवाब के सवाल के जवाब दे पड़ैया हमरा। एगो बात कहू? हाँ। अहाँ के कनिया के हमरा चाल चलन ठीक नहि लगैया। आइ घर वाला कतऽ गेलै, की कलकै नहि कलकै से हमरा कोन लेना देना, कतौ रहू कुछो करू ओइसे हमरा कोई फर्क नहि पड़े। अहाँ के दोस्त जे अबैया हाँ। भरि दिन इम्हरे उम्हरे बौआइत रहै छै, हमरा कोई टेंशन नहि। हमरा तऽ कोनो चीज रहै छै तऽ अहीं के कहलहुँ आ अहीं आनि दै छियै। ये दोस्तीनी गजब के या तरकारी। आहा यो दोस्त जी गजब से टेस्टी से बनैनहु छियै ना। हाय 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 वाह। हेलो ओटू छौरी मौगी वाला वीडियो दीजिए। भाई हाय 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 दा दा केहन छिया? छौरी मौगी वाला फिल्म देखै छियै अखन ते सा, कनको लाज लिहाज नहि होइया? अखन जनम के ठारे भेलियै, मोछ के पम्हियो नहि आयल आ छौरी मौगी वाला फिल्म देखऽ लगलियै। उहे देखे में हमरा अच्छा लागे ना। ओ यहाँ देख देख के तो गांव घर के आधा छौरा सब बिगड़ जाय है, बिगड़ जाय है मोबाइल देख देख के। देखिए छौरी यार केते सुंदर सुंदर है। रखो मोबाइल रखो। अखन तऽ जनम के ठारे भेलै सुखारी कहि के तोरा छौरी वाला फिल्म देखै छी। गे मैया गे मैया बुझह, आँय अखने बनि गेलै सुखारी आ तऽ छौरी मौगी वाला फिल्म देख देख भऽ जाब कहियो भिखारी। हम की करू, ई सब नहीं देखिया? नहीं देखू, खराब होय छै। अखने से लत नहीं लगाओ छौरी मौगी के। मोबाइल बिना हम नहीं रह सकलियन, बुझलिए ना? ओ तऽ मोबाइल खातिर ओही ने जाइत रहे फांसी लगबै ला या। अहाँ के के करऽ की सब बात? या पूरा गांव में सोरे हमरा के कहतै? कोनो बात छुपल रहे गांव घर में से एकटा बात होय है तऽ पूरा गांव भऽ जाय है, एगो बात होय पूरा गांव भऽ जाय है। आँय ओ ये वाला मोबाइल है? ये मोबाइल हमरा मम्मी खरीद देलकै। हाँ के मम्मी कीन देलक ग्रुप उठा के गदया गदया बेचारी डर सकी कहीं बेटा ने हमर मर जाए मोबाइल खातिर तऽ ग्रुप उठा के कीन देलक ना। दूर जा कमाई खटाब से ना से नहीं होत, देह में गोस नहीं है कनको। अखन त 4 बजे वाला फिल्म दीजिए त फिल्म आजकल सब मोबाइल देखे त हम मोबाइल नहीं देखबै, मोबाइल नहीं देखबै त जे बार परदेश खटे ले। ओ जहा जहा सब करे से हूं हमहूँ करब। पढ़ब लिखब नीक लोक बनब से तऽ होय नहीं है। पढ़े लिखे से अच्छा में वीडियो बना के डालबै। ओ वीडियो बना के डालला से की होत? पैसा आबे एहिमे। अच्छा हाँ हमहूँ देखबै कते पैसा कमाइ छी। खैर ई सब छोड़ू, अपन काम तऽ हम बिसरि गेली। कहलियै कि रिंकिया पापा के देखलियै या? रिंकिया पापा के? हाँ। हाँ। कहाँ? दोस्तीनी अंगना में। दोस्तीनी के दिया के जखने दोस्तीनी के नाम सुनै छी तऽ हमरा अंदर खून हमर आगि बबूला भऽ जाइए, आगि बबूला भऽ जाय। फेर ई दोस्तीनी लग गेल। हाँ आइ ई कोन दोस्तीनी? मौगी मौगी के दोस्ती होइ छै, मर्द मर्द के दोस्ती होइ, लेकिन हमर मन सजा के ई मौगी से दोस्ती कर लेना। हाँ ओए हम दोस्तीनियो के नहीं छोड़बै, 100 गाड़ी देबै हम, 100 गाड़ी देबै मर्दवा के, जे करबै से तऽ करबे करबै। रुक लिया दोस्त लिया, सब कड़ाही में के अहाँ खा गेलियै, एको रोटी नहीं बचलै। अरे बात है यहाँ हाथे के तरकारी खाए में बाप रे बाप बेजोड़ लागत रहैया, एकदम चहटकर बनबै छै ना। कनिया के हाथ के दूर जाओ, हमरा कनिया के जहने मुंह छै तेने खाना पीना बनबै छै, बगर बाट सन के खाना बनबैया। की कहै छी? अच्छा हम बनबै छी बगर भात सन के, आ ई अहाँ के दोस्ती ने बड़ चिकन बनबैया। जा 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 जा, एहन कोनो बात नहीं, रुचिकर दोस्ती नहीं बनबै छथिन। अच्छा एकदम चहटगर। हां दोस्तीनी, दोस्तीनी। हां हां हम जाके कोनो मर्दवा से दोस्त लगा लियै। अरे देखिए देखिए केहन बात करे, मजाक करे। हमहु जेबै ओकरा साथे मोटरसाइकिल पर घूमो, सिनेमा देखो, शॉपिंग करो, लगा ली दोस्त। अच्छा मनसा हम न लगा मौगी से मर्दवा से दोस्त, आज तो मौगी से दोस्ती नहीं लगेबे नहीं। अरे वाह आइ के हमर दोस्त। अरे यहाँ तो चुप रहो, चुप रहो, वहाँ अपना घर वाला नहीं निकल गई जे हमरा घर वाला के और हरदम अंगना बैठल रहै छी, खिबैत रहै छियै। आइ हमर साई के हम अपने नहीं खियाब, अहाँ खियाब वाली के छियै? आइ हमर से है तो हम कुछ करबे कि यहाँ करे वाली के से है यहाँ के? गदाई गदाई सब दिन से हमर दोस्त छले, हमरा घरे आबै है जाय है खाय है पिए है, आ यहाँ आर के पर बियाह क कैली त दहो रानी बनै छी। हमरा तो लगे है सब दिन से दोस्त, एकर मतलब तोरे तोरे से तो नहीं। हां हां रहते साई की बात है, रहते न त की। अच्छा से वाला बात छै के दैया के दैया के दोची के ने झाड़ी एकटा से मन ने भरे हो गे, ने भरे एकटा से धोतिया जे जेहन रहे है उ दोसरा के करै छै, दोसरा के कहबे करै छै। हां जमा जमा धोतिया पैसा मर्दानिया आई धोतिया मर्दानिया मौगी दोस्ती के लगा रहबे मौगी छोड़ के ना देबै। सब दिन से हमरा घरे रहे, हमरा घरे अरे मनसा के छोड़ देबै। अरे मनसा के डर से अपन बेटी रिंकिया के हम नहीं हर दयाल छी, एकरे छिच्छा देख के आइ जे धोती सरका देबै हम बोलबे। ये दैया के दैया सरका देबै, हम तो दोनों के सरके कथी बात कही करे सर। मर्दानिया कहां से चलि गेलै? दोस्ती नहीं रे या जरे छी छोड़ दे, छोड़ दे, केना छोड़ दे यार, केना छोड़ देबा, केना छोड़ दे। ई की समझ लेलकै यार हमरा? यार देखिए जे मस माराउनी है या दैया के दैया, हम देखू छ दोसवा के मार देलकै ई धोतिया के। ई मौगी हमरा मारे छै, ओकरा भरि भरि पात धरे छै। देखा त केहनी मस माराउनी मौगी है, गदैया गदैया घर लके चिकन चिलमुना खिया के देतै त नहीं आते दोसरा के घरे खाय पिएला। अपन घर के खाना पीना बड़ तीत लगै आ दोसर घर के खाना बड़ मीठ नहीं। आय हमर मुंह कर किया है नहीं नी छी हम, देख हम बड़ खराब आ वो कल सूरत घर के सूरत गेल छली हरैला, ये आगू ने बैठ क बहुत जी का खाना खुएते। आ अब तो हम पेरा पारी तक छी कि आबै त तब त आ सब बढ़िया देख रहल छी, लेकिन मनसा के त ये बाप रे बाप दोस्ती न जाके बैठल। आय कह त कहां कहां ने जाके खोजलियै हम, आ तब जाके मिलल त दोस्ती नहीं लग में। आय ओही सब के कारण, ओही सब के कारण अपन बेटी रिंकी के हम अपन नैहरा में दयाल छी कि मर्दवा के देख देख के हमर बेटी बिगड़ जेत, बिगड़ जेत। हिंदी ल जाके त लाजे लहाज नै छै कि बाल बच्चेदार भेली त कनी कायदे में रहू, नहीं जे मन होय से करे है। हां हमर बेटी रिंकी फोन करत रहै छै त मम्मी गे पापा से बात करबै, पापा से बात करबै, लेकिन की हम बात करबियै? की बात कर छुछुन रहा से जेकर चाल छुछुन जी का है। हां अपन बारी के बथुआ बड़ तीत आ दोसर बारी के बथुआ बड़ मीठ नहीं। हां चट चट के खाय छला, चट चट के बड़ नीक बनल छै ने। हां अत्ते बनवला छै, सुनाय छै कि नहीं सुनाय छै? अरे ओही के कहै छी मन त करे जा का के मौगी के कपार भऽ गेल बाजल और कुछ बाजै के ये आनी के के कोनो फर्क नहीं पड़े। हां यहाँ रहब त साला के झगड़े। अरे कहां गई दैया के दैया हे मनसा फेर निकल गेलै। अगर आई बेर वही दोस्तीनी के अंगना में पकड़ेलै तो या तो ओकरे देह में मटिया तेल छिड़क के आग लगा देबै या तो अपने देह में आग लगा लेबै या तो वह रहत या हमे रहबै, दोनों में से कोई एक के रहत जाई। ला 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 ला। दोस्त अहाँ यो की बात बड़ा विधवा के बैठल छी? की कहू दोस्तीनी, देखे नहीं छियै हमर कनिया केहन है। हर हमेशा क्या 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 बर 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 बजते रहै छै। से तऽ सहिए कहै छै, ई एक नंबर के नट्टी अहाँ के घर वाली ये देखियौ तऽ केना हमरा एक तर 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 गाड़ी देवे लगलै ये। आय अहाँ कहियौ तऽ एहन कहीं मौगी के चालि भेलै हन? आय गेदैया गेदैया हमरा यहाँ के तऽ सब दिन के रिलेशन है, रिलेशने में तऽ अपना सब जियै छी की। आ से मौगी देखियौ तऽ केना गलत सलत सोचै लगलै। आय छोड़ू ना, की कहू अहाँ के दोस्ती। अरे यहाँ घर पर से लऽ गेल पकड़ के हमरा तेतेक बात कहलक तेतेक बात कहलक, मत पूछू ई सब बात। खैर छोड़ू हटाओ। दोसर मौगी रहते ना त हम त चीर दितिए धके, समझले जते हमरा गुस्सा उठल छले कुछ कहि के नहीं। उ त अहाँ के कनिया छल त सब छोड़ देली न त हम कपार ना के फाड़ दितिए ओकरा। हम छोड़ू ना दोस्ती, कालू दोस्ती ये कहीं। हां साँझ में कथी सब बनेबै? साँझ में? हां कहलियौ दोस्त साँझ में सेबोई के खीर आ कचौड़ी छानबै। हां आगे कनि हमरो the देब। आब अहाँ ला बना छै जखन मन तखन आ जाब। आ सुनू ना साँझ में आब आ टट्टी ने टट्टी ओतै पर अहाँ रहब, अहाँ के अपना हाथ से खुआ देब। पूरा दुनिया सुधर जेतै लेकिन हमर मर्दावा नहीं सुधरे वाला है। तोरा केना के सुधारा के छौ उ हमरे पता छै। आब देखियो आगे के तमाशा तू हमर। हेलो यूट्यूब रोमांटिक वाला पूरा सीन दीजिए। जाओ जा केहन छी अहाँ, भैरो दिन मोबाइले में लागल रहे छै। आयो पढ़ब लिखब से नहीं होत, यह मोबाइल देख देख के त हम मैट्रिक में फेल भ गेली। रोमांटिक वीडियो दीजिए, ई वीडियो दीजिए, वो वीडियो दीजिए, मोबाइले काल है के काल है के आजकल के छोरा सब के। और जमा निक लागी सब देखे में। दूर जाओ, पढ़े में त निक लागत आइ तक कहां से कहां गेल रहती। जते मोबाइल में निक लगैया त नहीं पढ़ाई लिखाई छोड़ के 24 घंटा मोबाइले में घुसल रहा। खैर ई सब बात छोड़ू। ये बउआ अहाँ से एगो काज छला हन। कोन काज? अहाँ से काज ई छलै कि अहाँ जाओ आ अहाँ के भैया यानी कि हमर रिंकिया के पापा, हाँ ओहि मौगी ला छतरपुर वाली मौगी ला बैठल है गाछ के नीचे। हाँ तो ओकरा जाके की कहबै कि भैया हौ, हाँ। तोहर कनिया एगो मनसा जरे बतियाइ छला छौरा साथे। त एहि के बदला में हमरा की देबै? एहि के बदला में अहाँ के 100 रुपया देब। 100 रुपया? हाँ त ठीक छै भौजी, अहाँ के काम हम कर देली। ठीक छै जाओ अहाँ। ओके। हाँ अब हमहूँ देखै छियै मर्दबा नहीं बिनबिनाय नहीं आयल त फेर कथी ला। दोस्तीनी। हाँ दोस्त एगो बात कहू? कहू ना। अपना दुनू गोरा के जे देखे है लोग सब त बड़ा जलन होइत रहै है, बड़ा जलन। एगो बात कहू दोस्त, लोग सबके कम आ बेसी अहाँ के घर वाली के जलन बढ़ैत रहैया। हमरा यहाँ के देख के एहन कहीं औरत भेली हन 24 घंटा जर ले रहलक। आँ बाप रे बाप, मौगी के त और दिमाग में की ने की घुस गेल है वायरस। हाँ उ मौगी। हो चुनालाल भैया, हो चुनालाल भैया की भेले? तोरा एगो बात कहे के हा। की की रे की बात? कनिया नहीं हा। हां एगो छौरा संग मिले हा। अरे वाह, ई की बात बाज रहल छल? हां हम अपना आँख से देखलियै हन। तू अपना आँख से देखलियै एगो छौरा साथे बतियाइ छै? हां यौ दोस्त देखलियै जे जेहन रहै छै ने ओ दोसर के कहबे करै छी खराब। आय से देखलियै अपने दोसर छौरा से बतियाए आ हमरा अहाँ के बारे में केना केना बोललै, कते हमरा गारि देलकै। ये एते बड़का गलत कदम उठा लेलक ई मगिया। हाय अखन ते चलू चलू त ओकरा टांग हाथ तोड़ के घर में बैसा देबै। की बुझै है काहे रे? चल भैया चल देखा दे तोरा आबा। अरे दिल देबै कोनो एक के, उहो कोनो नेक के, मंदिर के प्रसाद छे थोड़े जे बांट दिए हर एक के। हमहू कहाँ मांग रहल छी प्रसाद? अरे लेकिन हम तो दिल पूरा अहीं के दऽ रहल छी ना। देखियो ये दोस्ती ने से छियै हम आ दिल ककरो और दऽ रहल छै। अरे जाय दियौ न, अपना दुनू गोटा छी ना दोस्त दोस्त है नी। चुपू ना, अहाँ तऽ और अथी करै छी। अपना घर में गरम गरम खाना हम रोज बनायल करब और अहाँ आका सट से खा जाब, नरम नरम हाथों से खा जाब आलमा। नहीं तो हमरा बड़ पसंद। तोरी बहिनी ये दोस्ती ने की है ये से छियै हम आ खाना खुएते गरम गरम दोसर अरे छड़ा के। खियाबे दियौ न, हम अहाँके गरम गरम खिबै छी ना। चुपू अहाँ, अहाँ तऽ चुप। और वैसे भी अहाँ जी का तो पूरा संसारे में कोई नहीं होते, तते नीक छी अहाँ। करेक्टर हमर देखी। तोरी बहिनी छोरो आ प्रपोज करे लगले हमरा कन्या के। अरे की होते, अहाँ हमरा प्रपोज कर लिया ना त। अरे ओइ नहीं त हाय कहलु की हम पूरा खर्चा हम ही देब, चलू फिल्म देख के आबै छी। ऐ कत्तो फिल्म देखे, कत्तो फिल्म देखे ला चल। अरे सिनेमा में और कहाँ की चलू। ये कथी ला चढ़ा साथे जाइ छी के या जाओ ने त की करू अहाँ? की दोस्त अपना दुनू के मन लगते ना जाय के बाइक पर फिल्म देखबै त लगते नहीं मन तो चल। हाँ। अपना सब फिल्म देखाबै छी। बाप के यलु आहे के चक्कर में हमर घर टूट रहल या। भागलू कि ना भागलू? आ ये हमरा चक्कर में अहाँके कथी घर टूटैया? केना दौड़ल दौड़ल भोरे भोरे चलि जाइ छी, चाट लै छी आ केना कुछ हमरा चक्कर में का घर भागरे भागलक ई टारो के कपार फोड़ देब। ये दाइ गेलै केना कर के कथी बनेबै दोस्ती नी खाय ला? आइम साले पेटे में कछी भी धरा। यहाँ साथे दोस्ती नहीं हम लगेला, हमर बहुत दोसर छोरा साथे दोस्ती नहीं लगा। अरे छोड़ू न, चलै छी। देखियो कहाँ जेबै। अरे हमरा की कहै छै, अपन दोस्ती नी के कहियो ना। अब हमरो दिल के जे भी बात होते सब अपन दोस्त के कहबै। की यो दोस्त? अरे तोरी बहिनी यानी कि हम दोस्ती नहीं लगेलिए त यहाँ दोस्त लगा लेलिए एकरा साथे। तो लगेबै ना, अहाँ करू त बड निमन, हम करू त बड खराब। देखियो ई छोरा गलत छै, ई अहाँ के मोटरसाइकिल पर बैसा के ल जात हाईवे पर। अच्छा। हाईवे पर हम नहीं पहुंच पाएब, ताहि दुआरे हमरा यहाँ तो चाहै छियै कि हमरा दुनू तक कोई नहीं पहुंच पावे। की देखियो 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 से हम छी, हमरा साथे नहीं यहाँ रहबै। अरे भाई नहीं के कोनो काम के से खाली नाम के बुझा बुझा हम सब काम करबै, अहाँ जे जे कहबै से से करबै। हो ठीक है त भौजी कहि रहल छ, हैं कहि रहल छ भौजी कथी भौजी कहि रहल कथी? हैं गलत नहीं आता अपन परिवार एते बढ़िया छोड़ के तू कत लागल छ लगाउ? नहीं बउआ, दोसर के मौगी बड नीक, अपन मौगी बड खराब। अपन मौगी कतबो नीक से खाना बना के दो तो बोल के चार गो गाली दो देही के कि नहीं नीक हो, आ दोसर मौगी जे जरलो खाना बना के दो त ये बड सुंदर ला न हाथ चीम ले छी बोलो से कह। लेकिन भौजी अहाँ बहुत नीक एक्टिंग केलौ, आबो सुधरि जा, हो सुधरि जा, कोनो गलत फहमी नहीं राख हमरा दुनू के बीच, बुझल न? तोरा मालूम हो के राघव के बारे में केहन लड़का छै? ओ यानी कि एक्टिंग कर रहल छलियै? एक्टिंग करै छलियै हाँ। ठीक छै बौआ, बहुत बहुत धन्यवाद। चलै छी भौजी। ठीक छै जा। खोपड़ा में की घुसल हो? अरे तोरी बहिनी ई छड़ा त एक्टिंग करै छलै आ तू की करै छली? तू एक्टिंगे करै छली? अखन तक त एक्टिंगे करै छलियै, अगर अभियो अहाँ नहीं सुधरली त ई एक्टिंग के रियल में बदल देबै। नहीं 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 सुधर जेबै, सुधर जेबै, सुधर जेबै। कान पकड़ै छी, कान पकड़ै छी आइ के बाद। पक्का ना? हां हां बाबू बाबू क्रिया आइ के बाद हम कोनो दोस्ती नहीं आ दोस्ती नहीं निभेबै, सबटा एकदम तोड़ देली अखन जैसे। अगर एहन तरह के कोनो भी बात आब केली त एक्टिंग के रियल में बदले में कहियो टाइम नहीं लगत। नहीं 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 नहीं। और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर की देखै छियै? हां अपने करियो त रास लीला आ कन्या कर त करेक्टर ढीला। हां आइ देखलियै जेहन काम हम करै छलियै तहन त कन्या गलत रास्ता पर जेबे करतै ने यौ। एहि दुआरे अपने सबके कहै छी अपने चालि छिछा सुधारि लिअ, नहीं त अहाँ गलत करबै त कनियो गलत करबे करत, से त वीडियो में देखे लेने हेबै।